मिथिलाके माछ ई तऽ अहाँसभ जनै छी, हम बहुत वीडियोमे देखेने छी। फेर देखू मिथिलाके माछ। लेकिन एहिमे एकटा चीज आओर हम बात करब, बात करब अपन दियाद, अपन यूनिटीके बारेमे। बहुत सारा सोशल मीडियापर हमहूँ बहुत पहिले वीडियो बनेने हैत दियादके लऽ कऽ। लेकिन हमर सबके ई टोलमे भऽ रहल छै, माछ मौस छियै आओर एहिमे पूरा टोलके आदमी पहुँचल छथिन। कोनो कारणवश हम नहि पहुँच पयलहुँ। आओर देखियौ, ओहिमे केओ जे छथिन वर्कर नहि छथिन, केओ चाचा छथिन, केओ भाइजी छथिन, केओ रिलेटिवे सब छथिन। आओर एतेक सुन्दरसँ सभगोटा एक सङ्गे बैस कऽ, भाइजियो छथिन हुए, आओर ई माछ जे छै बना रहल छथिन। आओर ई दियादके एकटा ने निगेटिव तऽ बड्ड सुनैत हेबै, पॉजिटिव समझियौ कि अपन सबके मिथिलामे संजीव कोनो कनि भी मूड़ी काज ऊपर होइ छै करियौ अहाँ। ओतऽ अहाँ घरमे दू आदमी छी तऽ दुए आदमी नहि छी, अहाँ कमसँ कम 40-45 समांग सरोज छी। भाईजी के मूड़ी आओर हटा जकरा दै पास छियनि, खाली समांग घरे नहि टा छै ओ रहत। समाजमे बहुत ही छोट भऽ जाइ छै, किएकि आदमीके ने सभकिछु नजरअन्दाज करैत अपन समांगके साथ चलबाक चाही। इहोमे भैयारी यऽ। आओर अहाँसभ देखैत हेबै कि हरेक जगह मतलब दियादके लऽ कऽ उल्टा छै। दियाद के छियै? आइसँ 2-3 पुस्त पहिले, ठीक छै, हमर सबके चचाके भैयारी या बाबाके भैयारी, इएह सब दियाद भेलखिन। ओहिसँ ज्यादा केओ नहि आयल छै। इएह 2-3 पुस्त बाद अहाँ सोचियौ कि अहाँके जे भाय हैत ओकर बच्चाके अहाँ ओहि नजरसँ देखबै जे सोशल मीडियापर दियादके लऽ कऽ अलगे निगेटिव इम्पैक्ट डालल जाइ छै। ओना ई माछके वीडियो केहन लागल बतायब, कियाकि पूरा वीडियो सम्भव नहि छल, कियाकि हम तऽ छी दिल्लीमे। देखियौ, माछ फ्राइ भऽ रहल छै। लेकिन दियादके बहुत फायदा होइ छै यौ, ठीक छै। निगेटिव छै, जलनशीलता बहुत समाजमे छै, अहाँके ऑफिसोमे हैत, सब जगह हैत। लेकिन एक तरीकासँ समझल करियौ कि हमे हरेक चीज निगेटिवे नहि छै। ई अपन सबके पावर छै, मिथिलाके संस्कार छै। माछके माने अहाँ सबके बंगाल हमेशा माइंडमे अबैत हैत, लेकिन मिथिलोमे कोनो काज जे छै ने माछके बिना नहि होइ छै। श्राद्धके अन्त माछ माउससँ, चतुर्थीके भोज जे छै माछसँ होइ छै। आओर अहाँ सबके पता हैत कि भरफोरीके भोज जे छै माछसँ होइ छै। जय मिथिला, जय मैथिली।